की खुश छी नानी गाम जा रहल छी? नानी गाम जाइ छै मामा के, ओते नहि आयल छै जे। मंत्र कही ने वाला गंगा जमुना वाला मोने मोने मिठाई के ई मिठाई, ई परोड़ वाला है ने? हाँ। जे तरकारियो नहि नीक लगै छै लोकके, मिठाई केना नीक लगै? ई दुनू मिठाई अहाँके बुझाइए जे ऑस्ट्रेलिया से आयल रहै, एतुक्का नहि बुझाइए। मम्मी, हम नानी गाममे डिप्रेशनमे चलि जाइ छी। राधे राधे वाला आदमी सब। कएटा लड्डू गोपाल छथि अहाँके? 1 2 3 4 5। एतऽ तऽ छथिन एगो रामजी छथिन, एतऽ 5टा लड्डू। 5टा लड्डू गोपाल छै। एलखिन ई सब, देखियौ फोटो लै दुआरे। रुकि जाउ 1 मिनट। समस्त मिथिलावासीके हमर प्रणाम। हम प्रणव झा स्वागत करै छी अहाँ सब गोटाके अहाँके अपन पेज, अपन चैनल मिथिलाञ्चल व्लॉग्स पर। आओर आइ जाइके छै मम्मी सङ्गे नानी गाम, तऽ पहिले कनि गाड़ी धोबा दियै आओर किछु किछु काजो छै। गाड़ीके धोएनाइ एहि दुआरे जरूरी छै किएकि कारी छै तऽ कचरा भऽ जाइ छै। आइ हम मम्मीके बात मानि लेलियनि हँ, किएकि मम्मी कहै छथिन जहन सब व्यवस्था अपने अइ तऽ गाड़ी धोआबै लए बाहर किए जाइ छै। आ पप्पा हमर मोटरे बन्द कऽ देलखिन। हम गाड़ी धोइ लए एलियै, मम्मीके बात मानलियै, पप्पा मोटर बन्द कऽ देलखिन। हँ, ऑन केला आओर पानि बढ़तै, फ्लो बढ़ै छै। मम्मीके हमर कनि मोन खुश हेतै जे अपनो मेहनत करैए। आ हमर कहबै जे 2-4 सए ओहो सब कमाइ छै तऽ की दिक्कत छै, कमा दियौ। जे सब गोटा क्लिनिक प्लस शैम्पू लगबै छी, लगाउ। अहीँवला शैम्पू हमर गाड़ियो लगबै छै। ई 10टा पैकेट हम ओकरे लए आनलियै। शुरू कऽ देने छियै लगेनाइ, देखै छियै। धो कऽ कम्प्लीट कऽ देलियै यऽ, आब सुखेतै तऽ पोछि देबै। मम्मीके बात मानि लेलियै। मम्मीके पुछबै जे मोन खुश भेलै कि नहि, गाड़ीमे पुछबै जाय कालमे। एकटा चीज बतबै छी। अखन गेल रहियै गाड़ीमे पेट्रोल दियाबै लए, तऽ कमे दियाबैके रहै, मतलब कहलियै जे 1500 2000के दऽ देतै, काफी छै। ओ की केलकै, हरदमके जकाँ लगा कऽ सुति रहलै फुल। तकर बाद जे दुःख होइ छै ने से की कहू। मतलब जहन अहाँके कम दियाबैके रहत जे ठीक छै, आ तहन दैके रहत 2000के आ बिल बना देत 3500 4000के, बड़ दुःख होइ छै। हालाँकि गाड़ी गेलैए गाड़ीमे, अपने गाड़ीमे पेट्रोल, लेकिन एखन दियाबैके मोन नहि रहए ओतेक। आ कहैए भैया हरदम तऽ फुले करबै छियै, तऽ हरदम फुल कहै। भाय, एकटा बात कहू जे हरदम जे 20टा रसगुल्ला खेतै से जरूरी छै हरदम 20टा खेतै? एखनो 8टा खा सकैए, 10टा खा सकैए। बड़ा अफसोस छै यौ। आ गाममे पेट्रोल पम्प भऽ गेल छै घर लग बगलमे। ओ कहै छै जाउ ने, पाइ तऽ देबे करबै। हम कहलियै पाइ तऽ एखने दै छियौ, आब तऽ फोन पे के जमाना आबि गेलैए। की कहै छी, बड़ा अफसोस भेलै। लेकिन भऽ गेलहुँ हेँ हम रेडी, तैयार छी एकदम। आब बस मम्मी एती आओर निकलबै। स्मार्ट लागै छै ने यौ? बैसल जाय, गाड़ी सुखेबो नहि केलैए एखन तैयो। आइ भेलैए कि आन दिन मम्मीके हमसभ इन्तजार करै छलियै, मतलब सभ घरमे अहूँके मम्मी करैत हेती, जानिसँ लेट कऽ देती। मतलब कहबै 11 बजे तऽ 11:30, 11:30 तऽ 12, आधा एक घण्टा लेट कहिए कऽ चलै छथिन। आइ हम गाड़ी धोइ चक्करमे हुनका इन्तजार करबेलियनि हँ। पूछै छियनि केहन लगलै हँ इन्तजार कऽ कऽ। आबऽ दियौन। देखियौ ने, पाछुए बैसबै, सामान राखि लिअ पाछू, आगू बैस जाउ। मिठाइ छै, प्रसाद छै, काल्हि काली पूजा वाला। देखियौ, राखि दियौ ने बैग पाछू, कोनो बात। चललो हन, बैसू। से आइ केहन महसूस भेलै? सब दिन सबके इंतजार करबै छियै, आइ अहाँके इंतजार करायल गेलै। लेट खेलियै यऽ। अहाँ करै छियै सब दिन। साड़ी ओरिया कऽ बंद। बैसैत देरी सीट बेल्ट लगाउ। मम्मीके हमर दिक्कत होय लागै छै साड़ी दुआरे। हैं, महसूस किया भेलै? बढ़िआँ बुझल है। सब दिन लोकके रोकबै छलियै आधा आधा घंटा, अहाँके रोकायल गेलै आधा घंटा। चलू मम्मी, की खुश छी? नानी गाम जा रहल छी? हँ, नानी गाम जाइ छै मामा के, ओते नहि आयल छै जे ताहि दुआरे तऽ एबे करथिन। हँ। लेकिन अहीं कहलियै जे अहीं चलि जाइ दोसर छी। एकटा मामा के घर बनै छै ओ। अपन बच्चा मम्मी कतबो नीक रहत, अनके बच्चा नीक लागत माय बाप सबके, से किया? एकर जवाब हमरा चाही। सब संगे छै ई दिक्कत। एहन कोनो नहि छै। है जे अपन के बच्चा नहि केकरो। दुनिया में सबसँ खराब बच्चा हेतै, कोनो लायक के नहि हेतै ओ, भले ही माय के 4टा गाइरे नहि पढ़ो, बाप के, लेकिन सबसँ बेसी माये मानै छै ओहि। बच्चा लए माय नहि मारतै। ओ कहै लए देखबै लए होइ छै जे एकर तऽ बच्चा मतलब के एना करही। हाँ माँ, तऽ आ मोन से केओ नहि कहै छै जे हमर बच्चा खराब है। तऽ मतलब अहूँ हमरा मानैत है मोनसँ, खाली ऊपरसँ मारै छी। हाँ, चमेटे मारै चमेटे के तऽ ओ तऽ अपन हरकत दुआरे कहै। हम मतलब हमर चालि खराब है। तऽ अहाँ बात बात बाजि देलियै हन ताहि दुआरे ने। बात बाज अनेरो मारै छी कि बात बाजै ले? हरकत अपन अपन होइ। देखियौ भैया, ई ई गलत चीज छै। हम मतलब किछो दू बेर माओ माँ जोरसँ कहि देबै तऽ मारि खा लेब। अब कते आदमीके एना माँ 2-3 दिन भऽ गेल मारि खेला ने। दिवाली दिन खेने रहियै। दिवाली मारलहुँ तऽ हाँ हाँ आते उठेलहुँ तब। हाँ तऽ दिवाली तऽ मतलब ओहिसँ पहिले 30 तारीखके 3-4 दिन भऽ गेल। एखन मम्मीके लऽ जाइ छै आब नानी गाम। मारबाक नहि छै, हाथ उठेनाइ गलत बात छै। ए हमरा ऐसा हम तऽ खूब पीटबै अपन बच्चाके, मारते नहि तऽ बच्चा बेकहल भऽ जाइ छै। तऽ माय मारती ने। हाँ तऽ? लेकिन हाथ नहि ककरो पर उठेबाक। तऽ हमरा मायो मारने है, बापो मारने है दुनिया भरि के। बाप एके दिन मारने। एके दिन, एक दिन वाला याद है कियाकि ओहि दिन बेसी लागि गेल रहै, लोहा के पाइप लगा। ओ वाला गिनती छोड़ि दियौ, ओ वाला तऽ हमरा कहियो नहि बिसरायत। एक दूटा हमरा कहियो नहि बिसरायत। पप्पा पप्पा सबके रहै छै 100 सोनार की एक लोहार की, ओ कहियो नहि मारता, जहिया मारला तहिया डिस्चार्ज कऽ देता पूरा। आ मम्मी अपन मम्मी वाला के करे रहै हमरा कोइ जे पुचकार होइ छै तऽ पुचकारे भेलै। ओहन पुचकार नहि चाही। हमर माँके हाथ वज्र छै, मारै छै सुन कऽ दै छै पुचकार। हमर जेनेटिक जे है, मतलब हमर जे देखै छी हाथ ताथ हाथ पैर पैघ ई सब, ओ सबटा मम्मीए दुआरे। ओ मम्मीके पूरा जीन हमर मम्मीके छै 100%। पप्पा सबके तऽ हाथ ताथ कनि मम्मी छोट छै ने मम्मी। हुनकर सबके हाथ हाँ, हमर घरमे हाथ सॉफ्ट छै ने, सॉफ्ट। छोट हम छोट। वज्र जे ई राक्षस वाला देखै छियै ओ मम्मीए सब वाला, मम्मीए वाला आयल छै पूरा पूरा। छोट छोट छै पैरो तैरो अहाँके हमरा। हाँ पैर हमरा 11 नंबर होय वाला है, 10 क्रॉस कऽ गेलै तऽ आब की अखनो बढ़ै छै 10 नंबर। हमरा होइया 7 सौ ऊपर। 7 नंबर हमर मम्मी के छै। हमर सबके पैर हाथ बड पैघ। हाथ देखियौ अहाँ कखनो देखायब मुँह पर, देखियौ पूरा मुँह कवर भऽ जाइ छै। चलू मम्मी संगे तऽ गाड़ीमे घर पर जे गप करबै तऽ मारियो खाना, गाड़ीमे मारै नहि छै कमसँ कम। कपिलेश्वर नाथ महादेव, हर हर महादेव। मम्मी के हमर गाड़ी लागै छै मोन ओकिया लगलै ने। बहुत आदमीके गाड़ी लागैत हेतै। जाउ गेट खोलि देलहुँ। मम्मी नोत लै पर ध्यान दियौ। मंत्र कही ने वाला गंगा जमुना वाला मोने मोने। आब सब चीज माइके लगा के होइ छै मामा। हाँ गायत्रियो मंत्र के तऽ वएह छै, दोसर नहि सुने अपने तक सुनू। तैं उपनयनोमे कानमे कहल जाइ छै। चलो चलू ने, भऽ गेलै 3 बेर। गोर लागी। मिठाई नहीं खो अभी और मोट भऽ जेतै। मिठाई तिठाई नहीं खो। हम नहीं खो, भैया के देबै ने। हाँ मामा के दहुन। घर बनलो छै एक दूटा, ओहो देखबै छी। कंस्ट्रक्शन सेहो भऽ रहल छै उम्हर, कंस्ट्रक्शन सेहो मतलब तते टा घरारी भऽ गेल छै ओहो दिक्कत। क्री पिलर अहाँके देखा रहल अइ एतऽसँ। आब तऽ मतलब मामा सबके डिस्ट्रीब्यूशन भऽ गेलै। बच्चामे अबै छलियै एहिठामसँ एना कऽ लेबियौ एना कऽ, आओर हेबे जतऽ मैजिक लागल छै देख रहल छियै मैजिक, ओतऽ तक दरवाजा छै नानाके हमर। मतलब ओहि मैजिक लगसँ लऽ कऽ अहाँ शुरू करियौ आओर एना कऽ एतऽ तक जाइके छै। आब पार्टीशन भऽ गेलैए 4 ठाम, जेना हमर सबके घरोमे ओ छलैए घरारी तते टाके, लेकिन ओ पार्टीशन भेलै तैयो लेकिन काफी पैघ पैघ छै। अखनो काफी पैघ पैघ छै। एकटा घर इम्हर छै, इम्हर छै, एना छै, एकटा कंस्ट्रक्शन छै, दूटा तऽ कंस्ट्रक्शने चलि रहल छै, कियाकि सब आब बाहर अपन घर तर लऽ कऽ रहै छै। मिठाई के ई मिठाई ई परोड़ वाला है ने? हाँ। जे तरकारियो नहि नीक लगै छै लोकके, मिठाई केना नीक लगतै? तऽ ओ परोड़ कोनो छै जे नहि नीक लागतै? परोड़े के पितियौत भए भेलै ने मामी। परोड़े के रहै छै। एकोटा तऽ ली। नहीं नहीं हम नहीं आब खायब। एकोटा ली। ई दुनू मिठाई अहाँके बुझाइए जे ऑस्ट्रेलिया से आयल रहै, तक्का नहि बुझाइए। हाँ ई विदेशी सब है, रसगुल्ला गुलाब जामुन नहीं है। जे भेट जाए से खा लेबाक चाही। मम्मी हम नानी गाममे डिप्रेशनमे चलि जाइ छी। राधे राधे वाला आदमी सब सब राधे राधे, खाली 70टा मिठाई लऽ कऽ आबि जायत। कौओ वएह कंठी वाला छै, कार कौआ नहि छै। विचित्र हाल छै। देखा दै छै अहाँ, कौआ झूठ बुझाइ तऽ ओ वएह देखियौ, कंठी वाला छै, कार कौआ नहि भेटल। अब उम्हरो छै तऽ कंठिए वाला रहै। कएटा लड्डू गोपाल छथि अहाँके? 1 2 3 4 5। एतऽ तऽ छथिन एगो रामजी छथिन, एतऽ 5टा लड्डू 5टा गोपाल लड्डू छथिन। गोपाल छै। आ एगो रामजी। एहि चक्करमे लम्बा लम्बा टीका लागि रहल अइ, हमरा सबके किछु खाय लए नहि भेट रहल अइ। बुझि रहलियै? आ तऽ आउ तऽ मिठाइ अहाँके भेटत, बोराके बोरा खाउ, मिठाइ दूध दही जे खाउ जे हुनका रिलेटेड। बाँकी हमर घरके परम्परा उल्टा छै, एतुक्का परम्परा नानी गाँवके परम्परा उल्टा छै। उल्टा छै। पूरा उल्टा चलि रहल है कारोबार। घर जायके प्रक्रियामे रास्ता पर ई सब अहाँ तऽ गर्दा किया डराइया महीष हमरासँ? हे लऽ जा, देखियौ कोनो बात नहि भऽ गेल। हौ चल एलखिन ई सब, देखियौ फोटो लै दुआरे। रुकि जाउ 1 मिनट, जाउ ने भैया, बढ़ू बढ़ू। इहो कनिक छै, अहाँ सब गर्दा पड़ा देलहुँ हम, ताहि लए माफी चाहब। गाड़ीके अन्दर आवाज नहि जाइ छै। ठीक छै, जाउ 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 भैया, सब गोटा जाउ। अगर अहाँ पब्लिक फिगर भऽ जेबै तऽ ई दिक्कत होइ छै अहाँके, लोक पर रोड पर एना नहि निकलि सकै। आइ नानी गाममे बड़ी काल रहलहुँ, मोन लागल? हँ, आइ बहुत दिन पर एते काल रहलियै ये। बहुते दिन पर गेले छलियै जाइते। ओना तऽ जाइते बहुत कम छियै। 32 साल में पहिल बेर भरदुतिया में गेल छलियै। 32 साल जहियासँ बियाह भेलै? हँ। जहियासँ विवाह भेलै पहिल बेर, तऽ मोन खुश, कोनो डिस्टर्ब नहि केलियनि हेँ। बादमे अपने कहलियै चलू घर। भरदुतिया। आ मम्मीके हमर इएह टेंशन छनि एखन कि मम्मी की कहै छलियै जे रिश्ता खतम भऽ जेतै धीरे धीरे, आँय? रिश्ता खतम भेल जा रहल। भेल जा रहलैए। कहै छथिन जे आब जे भऽ गेलैए सिंगल चाइल्ड वाला, एकटा वाला, तऽ ककरो ननैद हेतै तऽ भैंसुर नहि हेतै, दिअर नहि हेतै, सब रिश्ता खतम भऽ जेतै, से कहि रहल छथिन। आ ओहि टाइममे पहिले सभटा रिश्ता होइ छलैए। आ दोसर माँ भऽ गेलै आब ओ रीतो रिवाज पहिले एते लोक फॉलो रिश्ता नहि रहै करै। छलै तऽ ओकरा निमाहबो करै छलै ने। आब रिश्ते नहि छै तऽ निमेहतै कथी से? आब निमेहतै ने, एक दोसर के छोट बच्चा के शेयर करै ला लोक नहि भेटतै अपन। मतलब बच्चा अगर अहाँके तऽ अपने पोसू। एहिके मतलब अहाँके जे आबैवला समयमे ई साउस ससुर दियर तियर सब खतम, दियर भैंसुर सब। सब मतलब भाइयो जे रहतै ननैद तनैद सब खतम। आ, मने एकटा रहतै तऽ ननैद रहतै तऽ भाय अथी दियर नहि रहतै, मतलब दियर की नहि रहतै। हँ, भैंसुर नहि रहतै। भैंसुर नहि रहतै। ई सब सबटा खतम भऽ रहल छै ई ने। पॉइंट छै, एकदम ई वैलिड पॉइंट है जे आबैवला समयमे, कियाकि आब पहिले तऽ 2टा एलै, पहिले 5टा 7टा रहै, 2टा पर एलै, आब एकटा पर आबल जा रहल छै लोक। एकटा पर आबि गेलै तऽ आरो रिश्ता पूरा खतम भऽ जेतै ने। आब हँ। देखियौ, लऽ धऽ कऽ भाय अगर एकटा बेटा रहलै तऽ ओकरा भाइओ बहिन जे रहै छै, भाइओ बहिन नहि हेतै। बाप कहलक अपन भाइओ बहिन नहि रहि जेतै। प्रॉब्लमे भेलै आइ मानि ले माय बाप संगे कोनो प्रॉब्लम भेलै, बच्चे संगे भेलै, ओ अपन दुनू डिस्कशन केलक, अपन ओकर सहोदर solve केलक। सहोदर भाय बहिन सेहो नहि बचतै। तऽ सहोदर खतम भऽ हँ। गेलै तऽ तकर ओकरा बाद की फेर हेतै? अथी नहि बचतै, ननैद तनैद दियर भैंसुर सब किछु नहि बचतै, सबटा खतम। एकटा रिलेशन खतरनाक चीज छै। बेटी रहतै तऽ बेटा नहि रहतै, बेटा रहतै तऽ बेटी नहि रहतै, एकटा रिलेशन। ई लेकिन ठीक बात नहि छै हमरा हिसाबसँ।